प्रणाम, नमस्कार। हमसभ छी मैथिली मचान पर आओर हमरा सब संग छथि मल्टी डेकोर इंडिया प्राइवेट लिमिटेडके managing director Shri R C Chaudhary ji. ई सरिसब गामसँ छथि आर उद्योगके आओर औद्योगिक सफलताके जे छै से नव नव ऊँचाइ जे छै से छू रहल छथि। हमरा हिनकासँ परिचय जे छै से किछु दिन पहिने भेल आओर ओहिमे जे छै से जे हिनका विषयमे हमर आकलन रहल ओ एकटा अद्भुत बात जे छै से एकटा बहुत सुन्दर ई गृह निर्माण कयने छलखिन हेँ। विशेष अपने बतेता। ओहि गृहके निर्माणके जहन हमसभ देखै छलहुँ हेँ आओर ओकरा देख रहल छलहुँ, मुग्ध छलहुँ हेँ ओकरा देखि कऽ। ओकर जे डिजाइनिंग छलैए, ओकर जे स्ट्रक्चर छलैए, ओ सभ चीज बहुत इम्प्रेसिव छलैए। हम अहिना हिनका पुछलियनि। हमरा लागल जे बहुत बेस्ट ट्रेनिंग छनि हिनकर, कतहु कोनो बहुत हाई फाई इन्स्टिट्यूटसँ जे छै से ट्रेंड छथि आओर ओहि तरीकासँ डिजाइन। हम पुछलियनि के केलखिन हेँ डिजाइन एकरा? इएह हुनकर असल परिचय छनि, तैँ ई बात कहबाक आवश्यक अछि जे हमरा कहला हम डिजाइन केलियै, स्वयं डिजाइन केने रहथिन पूरा घरके। ई बातचीत भऽ चुकल छल। हमरा ई ज्ञात छल जे हिनकर कोनो प्रोफेशनल ट्रेनिंग जे छै से नहि छनि ओहि तरीकाके डिजाइनिंगमे। दोसर प्रश्न पुछलनि जे अहाँ केना डिजाइन कऽ लेलियै एतेक सुव्यवस्थित, एतेक शानदार, एतेक इकोनॉमिकल डिजाइन जे छै से अहाँ केना तैयार कऽ लेलियै? बहुत रिमार्केबल बात बजलखिन। कहलखिन ई डिजाइन हम ओहिना तैयार केलियै जेना घरमे चार जे छै से छाड़ै छलहुँ हेँ अपन गाममे। सरिसब गामके छथि। हमरा सबके लेल गर्वके बात छै। हम अभिभूत छी तहियासँ हिनकर जे एकटा कहै छै एक्यूमेन, एक्यूमेन जकरा कहै छै बुद्धि, जकरा कहै छै तीक्ष्णता। आर सी चौधरी सफल तऽ छथिए, पर हिनकर तीक्ष्णता जे छनि, हिनकर जे पूरा ओ एकटा जे चार छाड़ैके जे प्रक्रिया छनि, ओ एखन तक जारी छनि। हमसभ सबसँ पहिने हुनका मैथिली मचान पर स्वागत करै छियनि आर सङ्गहि हम हुनकासँ पूछऽ चाहबनि, पहिने अपन परिचय देता, अपन गामक परिचय देता आओर फेर अपन की केना कऽ रहल छथि, की व्यापार छनि, तकर विषयमे बतेता। चौधरी जी, स्वागत अछि। धन्यवाद सविता जी। अपनेसँ परिचय तऽ ओना बहुत कम समय पहिले भेल है, लेकिन आत्मीयता जे हमरा बुझना जाइए जे ततेक बढ़ि गेल है जे आइ हम एहि प्रगति मैदानमे अबैत देरी सबसँ पहिले ई देखलियै जे 124, 125 अपनेके स्टॉल कतऽ अछि, ओतहि जायल जाय। 23 24 जी। तऽ एहि प्रसङ्गमे जेना अपने कहलियै जे गामसँ हमर परिचय भेल आर सी चौधरी, लेकिन गाममे सब रामचन्द्र चौधरीके नामसँ बुझै छथि। आ सरिसब पाही विख्यात गाम छै। ओतहि एकटा टोल छै नव टोल, आ ओहि नव टोलके वासी हम छी। आ ओतहिसँ स्कूलिंग केलहुँ, M L S school, M L S academy, ओकर बादमे एम एल एस कॉलेज, महाराजा लक्ष्मीश्वर सिंह कॉलेजसँ। ओकर बाद निकलिके दिल्ली एलहुँ आ दिल्लीके क्रममे फेर फरीदाबाद चलि गेलहुँ 78मे। ओतहि छोट छिन नौकरीसँ शुरुआत कयल। सिंघानिया ग्रुप ऑफ इंडस्ट्रीसँ हम एकटा मात्र सुपरवाइजरके रूपमे शुरू केलहुँ आ 3 सालक बादे आब हुनका सबके केना हमरामे की नीक लगलनि, धीरे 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 हमर प्रोग्रेस एतेक बढ़ल जे हम ओहि कम्पनीके वर्क्स मैनेजर बनि गेलहुँ। आ 5 सालके अन्दरमे ओ कहलनि जे नहि नहि, अहाँ बिजनेसमे आउ तऽ बढ़िआँ। तऽ हमरा बड़ा हँसी लागल। हमर बाप दादा कहियो बिजनेस नहि केनिहार आ ओ हमरा कहै छै जे अपने बिजनेसमे आउ। तऽ कहलनि नहि नहि, अहाँ जे करै छी ने से अहाँके नहि बुझल अछि, हमसब बुझै छी जे अहाँ की प्रोग्रेस कऽ सकै छी। आ एहि तरहे ओसब बढ़ावा देलनि आ हम बिजनेसमे एलहुँ। आ अपने ठीके कहलियै जे गाममे जे हम देखने छलियै घर छाड़ैत लोकके, तऽ हमहूँ ओहि क्रममे घर छाड़ी बा टाट लगाबी, से हम अपनो घरके टाट फड़क अपने लगा लै छलहुँ हेँ, बा गाममे रहै छलहुँ तऽ खेती पथारी सेहो कऽ लै छलहुँ हेँ। तऽ ओ जे संस्कार छलै, तऽ वएह संस्कारके आगू केना बढ़ाओल जाय? तऽ जहन बिजनेसमे एलहुँ तऽ सबसँ पहिले इंटीरियरके रूपमे ओकर काज शुरू केलियै बिजनेसमे। जहन ओ सब कहलनि जे अहाँ बिजनेस करू, तऽ किछु एजेंसी वगैरह देलनि ओ। ओकर बादमे अपने ओकरा जोड़ैत गेलहुँ आ ओकर बादमे घर दुआरि बनौनाइ शुरू केलियै। समयके अनुकूल चली, इएह ध्यानमे रखैत एखन मॉडर्न जे समय छै, आधुनिक समयमे केना घर दुआरि हेबाक चाही, तऽ ओहिपर हम बेसी काज केलहुँ। आ पोर्टेबल हाउस बा कंटेनर ऑफिस बड़ा प्री इंजीनियरिंग बिल्डिंग, ओकर हम बादमे फैक्ट्री तखन लगौलहुँ जहन बेटा हमर इंजीनियरिंग केनहिए छलाह आ टाटा एलेक्सीमे नौकरी कऽ कऽ ओकर बादमे हुनकर एडमिशन से भऽ गेलनि IIM इन्दौरमे। ओकर बाद कहलनि जे पापा हम अपने बिजनेस करऽ चाहै छी, जे अहाँ करै छी ओकरे आगू बढ़बऽ चाहै छी। तऽ हम बीचमे छोड़ि देने छलियै इंडस्ट्रीजके बहुत रास काज, जे नहि आब धीरे धीरे बेटा तऽ रहता नहि, तऽ तहन हमरा कोन आब एकरा फैलेबाक काज अछि, तऽ ओकरा हम सीमित दायरामे अनबाक कोशिश केलहुँ। लेकिन पुनः जहन बेटा आबि गेला तऽ हुनका लेल एस्टैब्लिश केलहुँ फैक्ट्री प्री इंजीनियरिंग बिल्डिंगके। आ आइ इण्डियाके कोनो कोन एहन नहि छै जतऽ हमर काज नहि चलैत हुए, चाहे बिहार हो चाहे UP हुए, आसाममे सेहो चलि रहल छै। ओकर बादमे हमर पुतोहु जे अमेरिकन कम्पनीमे छली एज ए वाइस प्रेसिडेंट, ओहो छोड़िके मार्केटिंग ओ ज्वाइन कऽ लेलनि 4 महीना पहिले, आ आइ काल्हि ओ मार्केटिंग देख रहल छथि। आ हमर तऽ वएह छल जे हमरा लोकनि जे घर दुआरि बनबै छलियै गाममे, बाँस कोरो ईसब जे छलै पद्धति, ओकरा मॉडर्न स्टाइलमे केना ओकरा ढालल जाय, तऽ ओकरा स्टील स्ट्रक्चरमे हम डिजाइन कयल आ आधुनिक जे मकान होइ छै ओ बनौनाइ शुरू केलहुँ। आ ओहि मकानके लिफ्ट एंड शिफ्ट अपने देखबे केलियै जे हम एकटा कोठी बनौलियै जे 2900 स्क्वायर फुटमे, 2900 स्क्वायर फुट डुप्लेक्स छै, ओकरा हम मात्र 100 सॉरी ओकरा 35 से 40 दिनमे ओ डुप्लेक्स कोठी तैयार कऽ देलियै, जेकि ओ इंजीनियर सबके सेहो आश्चर्य लगलनि जे अहाँ एकरा केना केलियै। तऽ एकटा प्रोसेस होइ छै, जे काज अहाँ सीख रहल छी ओकरा सीखैत सीखैत अहाँ सीखबाक तऽ अन्त नहि छै, लेकिन ओकरा एतेक ऊँचाइ पर लऽ जाउ जे एखन जे आबक समयमे जे इंजीनियर सब छथि हुनको लगनि जे नहि हमरो से प्रोग्रेसिव छथि आ किछु आओर एकरा ऊपर उठौलखिन हेँ। तऽ ओही क्रममे हम एकटा डुप्लेक्स कोठी बनौलियै जे फार्म हाउसमे छै, ओकरा कोठी अहाँ बुझि लियौ, चाहे कतहु टेरेस पर ओकरा राखि दियौ, लिफ्ट और शिफ्ट कयल जा लिफ्ट एंड शिफ्ट कयल जा सकै छै। ओ नट बोल्ट पर ओ कोठी छै, लेकिन जखन ओहि कोठीके देखबै, काल्हियो किछु प्रेसवला पहुँचल छलाह तऽ ओ सभटा वीडियोग्राफी केलनि आ ओकरा चैनल पर न्यूज 24 चैनल जे छै, मोबाइल 24, तऽ ताहि पर ओ देलखिन हेँ। तऽ एहि तरहे एकटा कोशिश केलहुँ। देशमे ई काज करैवला या एहि लिफ्ट एंड शिफ्ट होम टेक्नोलॉजीमे अपने पहिल व्यक्ति छियै? करीब करीब, चूँकि हम 30 साल पहिले शुरू केने रहियै, ओहि समयमे किनको हम नहि देखियनि आसपास जे एहि सब तरहक। हँ ठीक छै, लोकसब घर बनबै जे ईंट गाड़ाके जे होइ छै ताहि तरहक मकान, लेकिन एहि तरहक मकान जे ओ लिफ्ट एंड शिफ्ट भऽ सकै बा मॉडर्न स्टाइलमे ओकरा केना ढालल जाय, एहि सब पर लोकके बेसी ध्यान नहि रहनि। कारण ई होइ छै ने जे हम जे किछु नव चीज डेवलप करबै ओकर लोकसब ओकरा अपनौथिन कि नहि, एकर लोकसबके बेसी डर रहै छनि। आर्किटेक्टके बेसी डर रहै छनि जे हम एहि तरहक जे बनेबै तऽ बिकायत कि नहि बिकायत, लेकिन हम ओकर परवाह नहि करै छी। हमरा अपन एकटा जुनून अछि जे नहि किछु नव करी, तही क्रममे हम ओकरा जे शुरू केलियै आइसँ 30 साल पहिले, ओकरे आगू बढ़ा रहल छी, जकर नतीजा ई भेलैए जे आइ बड़का बड़का कम्पनी जतऽ प्रगति मैदानमे हम बैसल छी, एतौ हमर कंटेनर वगैरह आयल अछि। अहाँके जे कंस्ट्रक्शन कम्पनी जे अछि, सापुर जी वगैरह, ओ सब मंगौलनि हेँ। ओतबे नहि, राष्ट्रपति भवनमे सेहो हमर कंटेनर गेल अछि। तऽ एकटा होइए जे नव चीज आओर ओकरा आओर कोना हम नव बनाबी आओर आधुनिकता ओहिमे कोना हम भरियै, से ध्यान बेसी दैए। अपने कएटा जे छै से महत्वपूर्ण बात कहलियै, अपनेके हम रोकऽ नहि चाहैत रही बीचमे तऽ नहि कहलहुँ जे एक सबसँ महत्वपूर्ण बात तऽ ई कहलियै जे ओतऽके जे बाँसके जे तकनीक रहै ओहि बाँसके अहाँ ट्रांसफॉर्मेशन कऽ देलियै स्टीलमे आओर अहाँ सेम काज जे छै से करैत रहलियै। तऽ कतहु ने कतहु तकनीक जे छै से अहाँ अपन गाम घर ओ चार छाड़ैके बाँस कोड़ोके तकनीक जे छै ओही वएह तकनीक अहाँके एते ऊपर जाइमे जे छै से मदद केलक आओर वएह जे छै से अहाँके पृष्ठभूमि बनल। सही छै की? बिल्कुल सविता जी, ठीक कहलियै। कोरो कतेक दूरी पर देल जाइ छै आ बाती कतेक दूर पर देल जाइ छै से हमरा सबके गाममे ओकर नियम छलैए आ ओ हम देखने रहियै। अखनो आधुनिक ओकर जे बिल्डिंग बनै छै बा घर, आधुनिक जे घर बनै छै, एखनो धरि वएह पद्धति, कारण ओ बड़ा सटीक छै पद्धति, जे ओकर स्ट्रेंथ तखने रहतै जखन ओकर निश्चित जे दूरी छै कोरोके टिकाउ बनल रहै छै, तखने टा टिकाउ भऽ सकै छै। ओकर धरेन हम देबै, ओ कतऽ हम धरेन देबै आ ओ धरेनके जे कतेक दूरी पर रहतै धरेन, ई सब सबटा ओ फार्मूला जे छै एखनो बेशक हमर स्ट्रक्चरल इंजीनियर सब छथि, लेकिन ओ सब जहन फेल हुअ लगै छथि जे एतऽ ई चीज अहाँके फेल कऽ रहल अछि स्टील, तऽ हमरा पूछै छथि जे एतऽ कोन सेक्शन लगा सकै छियै, तऽ पता नहि हम अपन दिमागसँ हुनका कहै छियनि जे एतऽ ई सेक्शन नहि, ई सेक्शन लगाउ, तऽ ओ सटीक बैठै छै, तऽ हुनको सबके आश्चर्य लगै छनि। ओ वएह बुझियौ जे संस्कार जे ओतुका गामक बा ओतुका जे हमर अध्ययन रहल गाम घरक घर बनेबाक, वएह एखनो धरि एप्लीकेबल भऽ रहल छै। अहाँके बिजनेसके बेस लाइन वएह अछि, एक तरीकासँ कहल जा सकै छै। एहिमे बहुत अपने महत्वपूर्ण एकटा ओ ज्ञान परम्परा छै। हमसब बात करै छी जे अलग अलग क्षेत्रमे, अलग अलग विधामे जे गामसँ निकलल जे एकटा जकरा हमसब कहि सकै छी इंडिजिनस इंटेलेक्चुअल ट्रेडिशन जे छै, बौद्धिक परम्परा जे छै, ओहि ज्ञान परम्पराके ओ हिस्सा रहै जे अहाँके मेजरमेंट लेनाइ, जे अहाँके टिकाउ कोनो चीज केना बनतै, ओ चीज सिखेलक, ओकरा अपने सिखलियै। आओर आइ अहाँ ई साबित कऽ कऽ देखा रहल छी तरीकासँ जे ओकरा जे मॉडर्न आधुनिक परिवेशमे जे छै से अथी कऽ कऽ ढालि कऽ केना जे छै से सफलतापूर्वक। दोसर बहुत महत्वपूर्ण अपने बात कहलियै जे हम डरलहुँ नहि, हम बस आगू बढ़ैत गेलहुँ, हमरा किछु नव करबाक छल। सही छै? ठीक कहलहुँ सविताजी। हम तऽ एखनो लोक सबके वएह कहै छियै जे हमर एखनो काज वएह अछि जे लोकके टाट फरक लगा देलियै, घर छाड़ि देलियै, लेकिन आधुनिक तरीकासँ काज तऽ वएह छियै। एखनो हमरा लोकनि ककरो घर बना दै छियै तऽ गाममे तऽ घर लोक बनबैते छलैए, तऽ ओकरा आब आधुनिकतामे ढालिके ओही तरहे हम काज कऽ रहल छी, लेकिन पद्धति वएह छियै आ ओकरे हम आगू बढ़ा रहल छी। लेकिन ठीक छै जे 21st सेंचुरीमे केहन मकान चाही ओ ध्यान रखैत हम बना रहल छियै। एक तरीकासँ नव आ पुरानके बीचमे समागम कऽ रहल छियै, कहल जा सकै छै। हँ, एकदम सटीक बात अपने कहलियै। आओर ओ अहाँके सफलताके तरफ लऽ जा रहल अइ। हँ जी। ओ जे हमरा सभक ओ जे ओतुका पद्धति छलै वएह सब एखनो काज आबि रहल छै, ओहिमे कनियोक बेसी अन्तर नहि एलैए। ओकर जे नाप तौल छै, ओकर जे पैमाइश छै, वएह सब पद्धति एखनो चलि रहल छै। अपनेके कोनो प्रोफेशनल एकर ट्रेनिंग नहि अछि? बिल्कुल नहि। हम तऽ सरिसब कॉलेजसँ आर्ट्समे ओतऽ एजुकेशन लेलहुँ आ तकर बाद एलहुँ, तऽ हमरा तऽ इहो नहि बुझल छलै जे अहाँके कोनो चीजक की तकनीक छै बाहरमे। हमरा एकटा गुरुजी छलाह है जे संयोगसँ डॉक्टर छलाह है ओतऽ सिरसबे हॉस्पिटलमे, ओ कहलनि जे एतऽ रहमे तऽ ओतेक ज्ञान नहि हेतौ, बाहर निकल तहन दुनियादारी देखबी, तहन बुझबी जे दुनिया की। एहि क्रममे एकटा गप कही जे ओहि समयमे हम एकटा पेपरमे देखने रहियै जे रसिया एहन एकटा हेमर तैयार केलकैए जे 2 टनके लोहाके सेहो कुटि सकै छै आ ओ ओकरे कंट्रोलसँ एकटा चनाके 4 टुकड़ामे सेहो विभक्त कऽ सकै छै, 4 टुकड़ामे चनाके ततेक कंट्रोल छै। तऽ हम कहलियै हेमर की? हेमर तऽ वएह जे हमसब हथौड़ा देखने छलियै सएह बुझलियै। लेकिन जहन एतऽ एलहुँ तऽ गेडोर सनक कम्पनी देखलियै जे ओतऽ टूल्स बनै छलैए, तऽ ओ सब देखलियै जे हेमरके कोन तरहक हेमर छै, कोना ओ चलाओल जाइ छै आ कोना ओहिसँ स्टीलके एकटा अलग शेप दऽ कऽ आ कोना पाना रिंच चाहे सलाइ रिंच ई सब जतेक होइ छै टूल्स ओ सब बनबै छलैए। तऽ तखन एतुका आबिकऽ देखलियै मॉडर्न स्टाइलमे। लेकिन जे तकनीक गाममे सिखाओल जाइ छलैए ओ कम परिपक्व नहि छलैए, ओकरा हम मॉडर्न स्टाइलमे बा आधुनिकतामे ढाललियै, सएह टा हम कहि सकै छी। अपन सफलताके यात्रा अहाँके शुरू भेल। एकटा गप अपने कहलियै जे डॉक्टर साहब अहाँके कहला गाममे जे बाहर निकल तहने जे छै से बातके दुनियादारी बुझि पेबही बातके। बाहर निकललियै तऽ बाहरे निकलल रहि गेलियै की? हँ, ठीक कहलहुँ। बाहर निकललियै तऽ हमर घरक परिस्थिति ओ नहि छल। बाबूजी चतुर्थ श्रेणीमे ओ सर्विस करै छलाह कलकत्तामे, ओ रिटायर भऽ कऽ गाम अयलाह, हम ओतऽसँ गामसँ ओकर बादे निकलि कऽ आबि गेलहुँ दिल्ली। आ शनैः शनैः विकासमे जे हमरा समय लागल करीब करीब 15-20 साल, तऽ ताहि क्रममे हम अपन समाजसँ, अपना गामसँ, अपन मिथिलाञ्चलसँ एक तरहे कटल रहलहुँ। ताहि बातक हमरा जरूर अफसोच अछि जे हम ओहि समयमे 5-5 सालपर गाम जाइ, तऽ ई अपने ठीक। तकर किछु खतरा बुझाइ पड़ैए आगाँके पीढ़ी लेल? बहुत खतरा बुझना जाइए। हमरा लोकनि ओहि वातावरणमे यदि धियापुताके लऽ जैतियनि तऽ ओ परिवेश, ओ संस्कार, ओ विचार हुनका सबके अबितनि, लेकिन ओ नहि आबि सकलनि। ताहिके लेल हमरा दुःख अछि आ हम मैथिल समाजसँ सेहो क्षमा प्रार्थी छियनि जे हम हुनका सबके लेल अपन बच्चाके ओहि तरहे नहि तैयार कऽ सकलहुँ। सङ्गे एकटा आर बात कहऽ चाहब, जतऽ अहाँ क्षमा प्रार्थी छी ओतहि हमरा बुझने अपन सबके समाजके मे ओहि भूमिपर अपने अपन उद्योगके स्थापना एखन तक नहि कऽ सकलियै या ओहि तरफके चेष्टा जे छै से अपनेके नहि भऽ रहल अइ, की कारण कहल जा सकैए जे अहाँ जकरा कहि सकै छी रिवर्स माइग्रेशन या वापसी, जकरा कहै छै घर वापसी, घर वापसी जे छै से एखन तक अहाँके नहि योजना बनि पाबि रहल अइ, तकर की कारण छै जे ओहि क्षेत्रमे अहाँ बहुत सफल उद्योगपति छी लेकिन बाहर ओहि क्षेत्रसँ बाहर ओहि क्षेत्रके भूमिके अहाँके औद्योगिक जे ई सफलता अइ या फेर अहाँके जे औद्योगिक कौशल अइ ओकर जे छै से फायदा या लाभ जे छै से ओ क्षेत्र वञ्चित किया अइ, की दिक्कत छै? देखियौ, सबसँ पहिले कहब जे उत्तर बिहारके जे हमरा सबके मिथिलाञ्चलके एरिया अछि, अधिकतर अहाँ देखबै जे 3 महीना बरसातके जे समय होइ छै तऽ बाढ़िमे ओ दहायल रहै छै आ ओकर बादमे 6 महीना सुखाड़ रहै छै। कहियो हम ई नहि देखलियै, 10 साल पर ठीक छै एक बेर बा 2 बेर फसल बढ़िआँ भऽ गेलै, कोनो तरहक सिंचाइके व्यवस्था नहि, कोनो तरहक बाढ़िके नियन्त्रणके व्यवस्था नहि, एहि सब तरहे पछुआयल रहलै। आ हमहूँ ओहि क्रममे जे चाहबो करी जे हम ओतऽ कोनो इंडस्ट्रीज लगेबै तऽ स्वतः यदि हमरा लोकनि ओहि बाढ़िमे घेरल रहब तऽ मेटेरियल कोनो तरहक जे औतै कोना औतै, ओतऽसँ मेटेरियल केना बाहर जेतै, तऽ एहि सब तरहक व्यवस्था एखनो हम देखै छियै जे ओतेक दुरुस्त नहि भेलैए, ओकर अभाव छै एखनो। की ई अहाँके रोकलक ओतऽ वेंचर करैमे, मने ओतऽ कोनो हँ हँ, बिल्कुल बिल्कुल। आब एकटा देखियौ जे मधेपुरामे एकटा हॉस्पिटल बनि रहल छै रेलवेके, ठीक छै, एतऽसँ एल एन टी हमरा ऑर्डर देलक, ओतऽ हम जरूर जाकऽ ओकरा किछु काज कऽ कऽ देलियै, लेकिन ओतहि जाकऽ हम ओतऽसँ बनाकऽ हम ऑल ओवर इंडिया यदि सप्लाई करियै तऽ ओतुका व्यवस्थामे, हालाँकि व्यवस्थामे सुधार भेलैए, आइसँ 15 साल पहिलुका जे गप कयल जाय तऽ ओहि समयमे व्यवस्था बड़ा चरमरा गेल छलै, जकरा राजनीतिक विषयमे हम नहि किछु कहऽ चाहै छी, लेकिन हम ओतऽ माल बनाबी आ ओतऽसँ बाहर पठेबै ओहिमे की की दिक्कत अबै छै ओकरा विस्तृत जानकारी हम अहाँके देब से कोनो ठीक नहि। अपनो बुझै छियै जे ओतुका जे व्यवस्था कतेक खराब छलैए, ठीक छै आब सुधार भेलैए, तऽ ओहि क्रममे भऽ सकैए आगू कोनो एहन भऽ सकै छै जे इंडस्ट्रीज लोक लगाबै वा हमहूँ लगा सकी, लेकिन एखनो बुझबै जे ओतेक बढ़िआँ माहौल भऽ गेलै से एखनो नहि, नहि एखनो नहि आबि रहल अछि। बहुत जगह हमर सबके जे अपन जे अनुभव रहल है या फिर आसपासके जे जिनका भी जे बाहर आबिकऽ मने ई एकटा बहुत पैघ त्रासदी छै हमरा लगैए हमर सबके क्षेत्रके, जे बाहर आबिकऽ वएह माटि पानिसँ निकलल जेना चौधरी जी जकाँ लोक या फेर आर बहुत सारा डायस्पोरा जकरा कहै छियै हमसब मैथिल डायस्पोरा, ओ बाहर बहुत नीक करै छथिन, लेकिन जे रास्ता बाहरके तरफ निकलै छै फेर ओ घरके तरफ वापस जे छै से नहि जाइ छै। आर एहिमे हमर सबके जे आकलन अइ बहुत पैघ एकटा एकटा रुग्ण मानसिकता जे छै से ओतऽ देखैमे अबै छै। नहि खाली इन्फ्रास्ट्रक्चरल दिक्कत तऽ छैहे, जे पएर खीचैके बहुत सारा चीज जे छै एहन प्रैक्टिकल कठिनाइ सब अबै छै जे केओ समाज स्वयं जे छै से लगै छै जेना अपन दुश्मन स्वयं बनल छै, काज नहि करऽ देबाक जे छै से चेष्टा तमाम किस्मके। अपनेके एहन किछु अनुभव रहल की? बहुत अनुभव रहल एहि तरहक। अपने कहलियै जे ओतऽसँ लोक निकलिके बाहर अबै छथि, बहुत रास हुनका प्लेटफॉर्म भेटै छनि राइज करबाक, विकास करबाक, हुनका बहुत रास रास्ता भेटै छनि। लेकिन हमरा तऽ मोन अछि जहन एतौ जे शुरू केलहुँ बिजनेस तऽ हमर सङ्गी सब किछु ओहि समयके रहथि फरीदाबादमे वा दिल्लीमे, तऽ कहलनि बिजनेसके विषयमे अहाँ की बुझै छियै, बिजनेस लोकके चलै छै नहि चलै छै, कतहु भोथला जायत तऽ तहन फेर जे पुनः की करब, जिन्दगी तऽ बर्बाद भऽ जायत एहि तरहे, अहाँके बिजनेसके बुझले। हँ, लेकिन हमर कहियो पॉजिटिव सोचके सिवा निगेटिव दिस ध्याने नहि रहल, तऽ ताहि दुआरे हम हुनका कहलियनि देखियौ आइ अहाँ जे कहि रहल छी जे बिजनेसके विषयमे अपने की बुझै छियै, आइसँ 10 सालके बाद हम अहाँके भेटब आ हम अहाँके देखायब जे हम बिजनेस की कऽ रहल छी आ हम कते धरि पहुँचलहुँ आगू धरि, आ आ ओसभ आइ काल्हि एप्रिसिएट करै छथि जे अपने तऽ बहुत आगू निकलि गेलियै, हमसभ सोचितो नहि छलियै। तऽ ई सोचके जे एकटा सीमित दायरा छै, जे आदमी सोचै नहि छै, केओ किछु नव करैके प्रयास करै छथिन आओर हुनका जे छै से समाजके सहयोग आओर समुदायके सहयोग नहि, एकटा सकारात्मक प्रोत्साहन नहि, हतोत्साहित करैके बहुत बेसी सब तरीकासँ हुनका खसाबैके, एनामे लागैए जे अहाँ या अहाँके आगाँके पीढ़ी जे छै से ओतऽ जेबाक या ओतऽ जेना अपन प्रोडक्शन हाउसके बात केलियै, जे चीज अहाँके बाहर मधेपुरामे अहाँ सप्लाई केलियै, प्रोडक्शन हाउस कतहु आर अइ अहाँके, तऽ वएह प्रोडक्शन हाउस अहाँके जे छै से बिहारमे भऽ सकैए या मिथिला क्षेत्रमे भऽ सकैए, कियाकि कहल जाइ छै जे ओतऽ चीप मैन पावर आ चीप लैंड, जल जमीन आओर अथी जे छै से ओतऽ मजदूर जे छै से अथी छै कम्पेरेटिवली, मने एकटा तुलनात्मक तौरपर जे छै से सस्ता छै, तकर बावजूद जे छै से उद्योग ओतऽ नहि जा रहल छै। आगाँके पीढ़ी चेष्टा करत की, हिम्मत करता की? सविता जी, हमर जे आंकलन अछि जे ओतऽ चीप मजदूर नहि भेट रहल छै। ओतऽ ओ मजदूर, वएह मजदूर बाहर आबिके बढ़िआँ काज करै छै, 8 घण्टा काज करै छै। वएह हम देखलियै गाममे जे हम छोट छिन काज कराओल तऽ ओहिके लेल मजदूर 8 घण्टा तऽ नहि, 6 घण्टा ठीकसँ काज नहि करै छै। आ जँ कनेक जोरसँ कहि दियौ तऽ कहत जे काल्हिसँ तऽ हम अयबे नहि करब, अपन आओर देख लेब अहाँ काज। तऽ एहि सब तरहक कहैके लेल जे ओतऽ चीप मजदूर छै, लेकिन चीप मजदूर कोढ़िया सब रहि गेलैए गाममे आ नीक नीक लोकसब बाहर आबिके जरूर कमा रहल अछि। गामके लोकसब आब अहाँके ओहि तरह मजदूर नहि भेटत। आ रहलै बात ओतऽ इंडस्ट्रीज लगेबाक, तऽ एकेटा गप कहब जे कोनो इंडस्ट्रीजवला व्यापारी वर्ग यदि कतहु ओ लगबऽ चाहता तऽ बहुत किछु सोचै छथिन। ओतुका इन्वायरमेन्टसँ लऽ कऽ मजदूरसँ लऽ कऽ आ इहो जे यदि एतऽ हम कैपिटल लगबै छी तऽ की आगू ओकर भविष्य सुरक्षित रहतै, तकर कोनो गारंटी एखनो धरि नहि बुझना जाइ छै। ताहि दुआरे नीक नीक इंडस्ट्रीज बिहारमे नहि जा रहल छै। एकटा बात अपने बहुत प्रमुखता ऐड केलियै, वर्क कल्चरके, जे जे एकटा काज करैके संस्कृति जे छै, वएह कोढ़िया जहन पंजाब जाइ छै तऽ पंजाबमे कृषि क्रांति जे छै से पूरा अपन सबके मजदूर आबि, हमर गाम पूरा खाली भऽ गेल मजदूरसँ। हालत ई छै जे गाममे धान आम, धान आओर आम दुनू ठाढ़ रहि जाइए, गाछमे लागल रहि जाइए, ओकरा तोड़ै लए केओ नहि छै, धानके काटै लए केओ नहि छै, ठीक छै। लेकिन वएह मजदूर अपने सबके लोक सब जाकऽ जे छै से पंजाबके वएह कोढ़िया जे छै से जाकऽ पंजाबके जे छै से तेहन जगजगा देलकै जे पंजाबके कृषि क्रान्तिके जे नहि पूरा जे छै से अपन सबके मजदूर अइ, अपन सबके श्रम अइ, आ ओ ओतऽ किया नहि भऽ पबै छै जे बाहर जाकऽ होइ छै वएह लोक। बात छै हमरा लोकनि जहन गाममे रहै छी ने तऽ अपने आपके बड़ चौड़ा कऽ कऽ बुझै छियै, बड़ा मजबूत बुझै छियै। केहनो रहब हमरा लोकनि दुबर पातर तऽ बड़ा मतलब की कहबै ओकरा जे ओहि तरहे अपने आपके बुझबै। लेकिन वएह हमरा लोकनि जहन बाहर निकलै छी तऽ दूटा यदि बातो कहि दैए केओ तऽ ओ ध्यानमे नहि राखिके जे हँ हमरा लोकनि बाहर निकलल छी एतऽसँ पाइ कमा कऽ जायब, ई भावना बाहर निकलिते देरी लोक सबके भऽ जाइ छनि। आ लेकिन इएह सब यदि गाममे काज करथि, ओहि भावनासँ काज करथि तऽ बिहारके केओ नहि रोकि सकै छै। कारण युवा वर्ग जे बिहारमे एखनो छै, बहुत युवा वर्ग छथि, लेकिन वएह बाहरमे आबिके तऽ ओसब दबावमे काज कऽ कऽ बढ़िआँ काज कऽ लै छथि, लेकिन ओतऽ दबावमे काज करबाक प्रवृत्ति नहि छनि, तऽ ताहि दुआरे ई सब बड़ा दिक्कत भऽ रहल छै एखनो बिहारमे। नहि, बहुत नीक बात अपने कहलियै जे वएह व्यक्ति ओतऽ जे छै से काज नहि करता, अतिरेकमे जीता, कतहु हुनकर आकलन अपन जीवनके नहि रहै छनि। वएह 2000के नौकरी जे छै से कऽ कऽ एकटा बहुत छोट सनक खोलीमे जे छै से दिल्ली, मुम्बई, कलकत्ताके जे छै से वएह बनेलखिन, लेकिन बहुत पैघ त्रासदी जे छै से ओतऽके क्षेत्रके विकास जे छै से ओ स्वयं नहि कऽ पाबि रहल छथि आ तादाद हुनकर बहुत बेसी छनि। माइग्रेशनके लऽ कऽ जे छै से बहुत पैघ एकटा जे छै से अपनेके ई कहब जे जेना बूढ़ आर बेरोजगार के अलावा गाममे आब नहि रहि गेलै, बच्चो नहि रहि गेलै। अपनो कहलियै जे सब धियापुता बाहरे जे छै से सब गोटेके पढ़ै छनि। एनामे जे छै से ओतऽके भविष्य के तय करथिन, केना करथिन, कि सब किछु अहिना रहि जेतै? जाबत धरि राजनीतिक इच्छा शक्ति नहि हिनका सबमे औतनि ताबत धरि ओ सम्भव नहि भऽ सकै छै। अपनेके हम कही सविता जी, हमर काज बेशक बेंगलौरमे चलैत हुए बा मुम्बईमे बा चेन्नईमे, हम देखलियै एल एन टी सनक कम्पनीके कमसँ कम 50 से 75 हजार वर्कर मैन पावरके ओ हाउस बनाकऽ हम दै छियै, जाहिमे ओ मजदूर वर्ग रहै छथिन। आ जहन एंट्री होइ छै मजदूर सबके, हमर घर तैयार भेल जे हम एल एन टी वगैरहके दै छियनि, आ जहन मजदूर सब अबै छथि तऽ देखै छियनि सबटा अपना सबके बिहारसँ बेसी, ओकर बादमे किछु उड़ीसासँ, किछु यू पी सँ आ बंगालसँ। तऽ अधिकांश मजदूर, हमरा आश्चर्य लगैए जे टोटल बिहारसँ मजदूर वर्गके लोकसब रहै छथि, आ सेहो वएह 22सँ 24 साल, 26 साल, 28 सालके नवयुवक सब। तऽ बड़ा नीक लगैए। लेकिन पलायन किएक? हमरो लोकनि पलायन केलहुँ, जैँ ओतऽ हमरा सबके कोनो तरहक एहि तरहक सुविधा नहि भेटल, काज करबाक अवसर नहि भेटल, हमहूँ सब पलायन केलहुँ। बा मजदूरो सब जे पलायन करै छथि, एहि क्रममे पलायन करै छथि जे हुनका ओहि तरहे ओतऽ काज उद्यमके कतहु नहि भेटै छनि चांस, अवसर, तैँ बाहर निकलै छथि। तऽ जँ ओ अवसर बिहारमे मुहैया कयल जाय। आब आइ देखियौ, आइ काल्हि मनरेगावला व्यवस्था, हमरा तऽ आश्चर्य लागल। मनरेगावलामे 2 घण्टाके लेल लोकसभ काज करै छै, 8 घण्टाके दिहाड़ी भेटलै, ओहिमे बँटवारा केना की भऽ जाइ छै से अपने बुझिते हेबै। हमरा तऽ लोकसभ कहलक जे कोन ओ 2 घण्टाके लेल हमसभ जाइ छी आ आधा पौना हमरा सबके भेट जाइए, बाँकी काटि लै छै, कोनो बात नहि। तऽ ओ काटि की लै छै? ई मिसयूज भऽ रहल छै। ई पाइके जे यूज होइ छै, यूटिलाइज होइ छै, से सही नहि छै। आ मजदूर सबके एकटा निकम्मा बनेबाक तऽ तरीका हमरा बुझना जाइए एहि तरहे भऽ रहल छै जे बैसल बैसल अहाँके 2 घण्टा काज करू, हाफ ड्यूब कऽ दियौ, अहाँके तऽ आधा दिहाड़ी भेट जायत। तऽ ओ तैँ खुश, आ जे पाइ सब ओ लूट खसोट केनहार छथि ओ सब बहुत ताहिमे लम्बा खुश समय के छथि। लेल अहाँके अपंग बना बना रहल अइ प्रवृत्ति आर ई मानसिकता आर भविष्य अथी। ठीक कहलहुँ, भविष्य, जी। भविष्य जे छै ओहिसँ अन्धकारमय हेतै। या हम एतौके लेल, दिल्लीके लेल हमरा काल्हि केओ पुछलनि प्रेसवला जे एकटा बात कहू, जे एतऽ इलेक्शन हुअ जा रहल छै, ओहिमे बिजली फ्री भऽ रहल छै एतेक यूनिट तक, एना भऽ रहल छै। हम कहलियनि ई भविष्य हमरे सभक भविष्यके चौपट करत। यदि हमरा सबके मुफ्तखोरीके आदत लागि जायत तऽ हमरा लोकनि काज नहि कऽ सकबै, निकम्मा हैब। बा दोसर तरहे देखियौ जे ओ जे फंड्स छै, यदि ओकरा यूटिलाइज दोसर तरहे विकासमे लगाओल जैतै तऽ कते फायदा होइतै। से नहि भऽ कऽ मुफ्तमे लोक सबके बँटियौ जे हमरा वोट देत, ई कोन तरीका भेलै? वएह पॉपुलर पॉलिटिक्स के जे छै से बस, सबटा बस, चीज छै। हँ। जी, किछु आर अपने कहऽ चाहै छियै? मैथिली मचानसँ संदेश किछु दऽ सकै छियै? हमरा लगैए आगूके किछु योजना बता सकै छियै की केना? मैथिली मचानसँ तऽ हम अभिभूत छी जे अपने लोकनि जे प्रयास कऽ रहल छियै। हम एहिबेर आबि नहि सकलहुँ मैथिली मचान पर जे अपने प्रोग्राम केने रहियै, मधुबनी लिटरेचर फेस्टिवल। हँ। जी। मधुबनी लिटरेचर फेस्टिवल पहिल मौका छल हमर एहिबेर, जे एहिबेर नहि तहन आगू हम तऽ जरूरे आयब। लेकिन सामाजिकता हमरा बेसी अब ध्यान अबैए आ समाजसँ हम जुड़ल छी, चाहे एतुका कोनो समाज रहथि, दिल्लीके होथि, एन सी आर के होथि, तऽ हमरा ओहिमे बेसी मोन लगैए। व्यापार बिजनेस जे छै से हम अपना जगह छै। हँ, अपना जगह पर छै, सामाजिकतासँ बेसी हम जुड़ल छी। तऽ तहिना ई जे मैथिली मचान अपनेके जे अछि, हम अभिभूत छी एहिसँ। लोकसब यदि ध्यान देथिन आ एतऽसँ जेना बुके अपने स्टॉल लगौलियै, अनेको अनेक तरहके किताब जे हमरा लोकनि चाहियोके नहि मङ्गा सकै छी, एतऽ सबटा सङ्कलित छै, एतऽसँ लोकसब लऽ जा सकै छथि। ई बड़का अपने मिथिलाञ्चलके मिथिलाञ्चलवासी पर उपकार कऽ रहल छनि, हम सएह कहब। बहुत बहुत धन्यवाद अपनेके। हमसब फेर जे छै से गप करब, एखन तक एतबे।